टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो, मनुख जाति के आश पुरौलो, मनुख जाति के आश पुरौलो, एहन पावन ने हमरा से कैलो, एहन पावन ने हमरा से कैलो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सनिहाल गायब परम पद पायब यो, आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आजुक दिन हमरा सब एजेकेल के पोथी के 28 अध्याय के लग पहुँच गेल छी। अर्थात आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अध्ययन करब। अध्याय 28 में सोर और सीदोनो के देशक राजकुमार और राजा सभ के प्रतिपक्ष में भविष्यवाणी अछि। भविष्यवाणी स्थानीय समस्या पर आधारित अछि, जे समस्या शैतान के राजा के पराकाष्ठा के दिस मनुख जाति के मनक लऽ जाइत अछि। एहि विधा के एहिठाम एजेकियल बड सुसंगठित ढंग सँ एहि पोथी में बतौने छथि, विशेष कऽ कऽ अध्याय 28 में। यहोवा की वचन हमरा लग में फेरू पहुँचल, हे मनुखक संतान, सूरक सासुक कहियो जे प्रभु एना कहैत छथि जे अहाँ जे हम ईश्वर थिकहुँ हैं, हम समुद्रक बीच में ईश्वरक आसन पर बैसल छी। एहि तरहक बात सँ हमरा लोकनि एहि अध्याय के आरंभ करैत छी। हमरा लोकनि एहि दुनू पद के पढ़ब सेहो। अखन हम खाली अहाँके एहि पद के प्रारूप के दऽ देलहुँ हैं। एना तऽ अहाँ अपन हृदय ईश्वरक जकाँ देखैत छी, एहिके बादो अहाँ परमेश्वर नहि मुदा मनुखे मात्र छी। एजेकियलक पोथी 28 अध्याय तकर 1 आ 2 पद के हमरा संगे देखियौक। यहोवाक ई वचन हमरा लग में फेरू पहुँचल, हे मनुखक संतान, सूरक शासक सँ कहियौक जे प्रभु यहोवा एना कहैत छथि जे अहाँक मन फूलि उठल अछि आर अहाँ बाजलहुँ हेँ जे हम ईश्वर थिकहुँ हेँ। हम समुद्रक बीच में ईश्वरक आसन पर बैसल छी। आगाँ एना तऽ अहाँ अपन हृदय ईश्वरक जकाँ देखाबैत छी, एहिके बादो अहाँ परमेश्वर नहि मुदा मनुख मात्रे थिकहुँ हेँ। एजेकेलक पोथी 28 अध्याय 1 पद आ 2 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम करैत अछि। आ पुनः परमेश्वरक वचन एजेकेलक लगमे आबैत अछि। एहि बेर 2टा समाद लऽ कऽ आबैत अछि। एकटा समाद सोरक राजकुमारक लेल आ एकटा समाद सोरक राजाक लेल। एकटा महान राज्य, एकटा महान वाणिज्यिक केन्द्र आ महान राजनीतिक केन्द्र सेहो ई छल। आ सोरक बड मजगूत पकड़ एहि संसारक ऊपर ओहि कालमे छलैक। हमरा सब देख रहल छी जे राजाक ऊपर शैतानक बड मजगूत राज छनि आ सम्पूर्ण संसारक राजाक ऊपर शैतानक बड मजगूत पकड़ भऽ जाइत छनि, किएक तऽ राजा जहन अपन गद्दीके आमदमे अर्थात जहन ओ गद्दीके प्रभुतामे आबि कऽ एहन प्रभुता करनाइ आरम्भ कऽ दैत छथि जे ओ बुझनाइ शुरू कऽ दैत छथि कि आब तऽ हम ईश्वरेके जकाँ भऽ गेलहुँ हेँ, तहन शैतान हुनका जिंदगीमे काज करनाइ आरम्भ कऽ दैत अछि आ सम्पूर्ण संसारक राजा शैतानक साम्राज्यमे बड आसानीके साथ स्वयंके प्रकट कऽ दैत अछि। आजुओके परिप्रेक्ष्यमे ई बात लागू होइत अछि। जहन लोक प्रभुक दयासँ बड पैघ पद पाबैत छथि, खूब टाका पैसा कमाबैत छथि, तहन ओ ई बुझनाइ आरम्भ की कऽ दैत छथि कि ई तऽ हमरा कारणे भेल, हम बड्ड बुधियार छी, ई तऽ हमरा कारणे भेल किएक तऽ हम बहुत मेहनति करैत छी, ई तऽ हमरे कारणे भेल आर ककरो कारणे नहि किएक तऽ हम बड्ड बुधियार छी। एहिठाम मनुखक हृदयमे शैतान काज करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। लूकाक रचल सुसमाचार 4 अध्याय तकर 5 पदसँ 7 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि जे परमेश्वरक पुत प्रभु यीशु मसीह शैतानक बातक शैतानक राजक अस्वीकार कऽ देने रहथि। आब जे किछु होइक, मुदा हमरो सभक अपन कालमे एहि बातक लेल सर्वदा कान ठाढ़ रखबाक अछि कि हमरा सब शैतानक चंगुलमे अनेरे आबि कऽ नहि फँसी। जहन प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण देशक ऊपर राज करताह, ओ मात्र एकटा साध्य छथि जे शैतानक राजक समाप्त कऽ सकैत छथि। हुनका लग मात्र एकटा एहन शक्ति छनि, वएह मात्र एकटा शक्तिशाली छथि जे शैतानक राजक एहि संसारसँ समाप्त कऽ सकैत छथि। एहिठाम प्राचीन सो राजक गप भऽ रहल अछि, अर्थात संसारक ऊपर वास्तविक राज प्रभु यीशु मसीह कायम करताह। ओ सोरक राजकुमारक बाजि रहल छथि कि अहाँ समुद्रक बीचमे बैठ कऽ स्वयंके ईश्वरीय सिंहासना पर बैसल जकाँ नहि बुझियौक। ई बात नहि हैत, किएक तऽ अहाँ मात्र मनुखे थिकहुँ हेँ आ मनुख ई बात नहि कऽ सकैछ। लूका रचित सुसमाचार 4 अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि जे परमेश्वरक पुत प्रभु यीशु मसीह शैतानक बातक शैतानक राजक अस्वीकार कऽ सकैत छथि। हुनके मात्र एकटा एहन शक्ति छनि, हुनके लग मात्र एकटा एहन भक्तिक बाट छनि जे ओ शैतानक बाटक बहुत आसानीसँ हरा सकैत छथि आ हुनक बाटक तोड़ि मरोड़ि कऽ एम्हर ओम्हर कऽ सकैत छथि। स्थापना शैतानक दिससँ एहि संसारमे भऽ रहल अछि, मुदा ओहि स्थापनाके प्रभु यीशु मसीह एम्हर ओम्हर कऽ देताह। अहाँ ध्यान राखबैक, अहाँ एम्हर ओम्हर नहि जायब। दोसर थेसलोनिकोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि, देखियौक, अहाँ दानियलोसँ बेसी बुद्धियार, कोनो भेद अहाँसँ लुकायल नहि अछि। एजेकियलक पोथी 28 अध्याय के 3 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम आओर एकटा एहन पद अछि जे दानियलोक दिस इशारा करैत अछि। अहाँके स्मरण होइत जे हमरा सब सिखने छलहुँ हेँ जे एजेकियल आर दानियल समकालीन छलाह। युवा एजेकियलक हृदयमे दानियलक लेल बड़ आदर रहनि, जे बेबीलोनमे प्रधानमंत्री छलाह आ जे वास्तवमे परमेश्वरक लेल ठाढ़ होइत रहथि। ई हमर विचार सेहो अछि जे एजेकियलक लगमे बड़ कठिन काज रहनि। ओ दासक संगे रहि कऽ हुनका सभक उपदेश दैत छलाह। एजेकियल दानियलके बुद्धिके इशारा करैत अछि। ओ सोर देशक बड एहि बातक सिखौने छथि वा सिखाबैके कोशिश कयने छथि कि सम्हरि जाउ, एहि द्वारा अहाँके गति भेल, एखनो तऽ सम्हरू। ओ एहि बातक हुनका देखा रहल छथि। हमरो सभक सम्हरबाक अछि। हमरो सभक सोचबाक अछि कि कोना कऽ अपन प्रभुके सङ्गे अपन राजके चलाबी, अपन घरके चलाबी, अपन जिनगीके चलाबी आर अपन देशक लेल प्रार्थना करी। आ जँ सचेत नहि रहब तऽ अनेरे शैतानक चंगुलमे आबि जायब, किएक तऽ मनुख बहुत बेर स्वयंके बहुत बेसी बुधियार बुझनाइ शुरू कऽ दैत अछि। ई अहाँक विचार राखू, एहि कालमे बुधियार लोकक समूह जौर भेल रहैक। आब हम ई विश्वास करै छी जे सोर प्रदेशक राजकुमार सब पुरना धर्मक अगुआक रूपमे प्रयोग कयने छलाह आर ओ सब ओहि कालमे बुद्धिहार स्वयंके बुझैत छलाह, किएक तऽ सात्विक विधा ओ सब एहि बातक बुझि गेल रहथि। तहन ओ सब पुरना विधि विधानक कऽ कऽ ई स्वयंके ई देखेबाक कोशिश कराबैत छलाह कि हमरा सब बहुत बेसी धार्मिक छी। आर ओ सब इसराइलसँ बाहर आयल रहथि आ ई सब राजनेताक लेल प्रधानमंत्रीक जकाँ रहथि। डैनियल बेबीलोनमे छलाह जेना यूसुफ मिस्रमे रहथि, मुदा ई बात दूटा बचल बातक स्पष्ट कऽ दैत अछि। हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वरक लोक कतहु किएक नहि रहैक, ओ परमेश्वरक काज करैत रहता। राजाक प्रतिपक्षमे न्याय। आ पुनः यहोवाक ई वचन हमरा लगमे पहुँचल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथीमे देखैत छी। तकरा बाद एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथीमे सेहो देखैत छी। एजेकेलक पोथी 28 अध्यायके 11 पद एहि बातक कहैत अछि। एजेकेल अपन बातक केकरो नहि बता रहल छथि। ई तऽ परमेश्वरक वचन छल। एहिमे हुनक अपन किछु नहि रहनि, मुदा ओ परमेश्वरक वचन बाजि रहल छथि। हमरा सभक लगमे सोर देशक विलापक गीत अछि। हमरा सब सोर प्रदेशक राजकुमारक विषयमे देखलहुँ हेँ आ तुरन्त हमरा सब सोर प्रदेशक राजाके देख रहल छी। प्राचीन कालमे ओ सब कोना कऽ राजा चुनाबैत छलाह, ई बात बड अस्पष्ट छलैक, किएक तऽ हुनका सभक बात और विचार सब नीक छल कि नहि छल, एहि बातक विषयमे हमरा लोकनि बहुत किछु नहि जानैत छी। मुदा साहित्यिक विधामे एहि बातक ऊपर किछु बाजल गेल अछि, मुदा साहित्यिक विधाक कोनो ऐतिहासिक परिप्रेक्ष्य नहि मानल जा सकैछ। हुनका सभक अर्थात राजा सभक व्यवसाय बड नकारात्मक छल। एहि बातक विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे इशारा देखैत छी। अर्थात एहि राज्यमे शैतानक साम्राज्य छलैक, किएक तऽ परमेश्वरक वचनमे एजेकियल एहि बातक कहैत छथि एहिठाम 28 अध्यायमे। यैह प्रतीकात्मक विचार हुनका सभक मनमे आबि गेल रहनि, तैँ प्रभु परमेश्वर एहि नगरके नाश कऽ देलिक। प्रभुक वचन शैतानक उत्पत्तिक विषयमे हमरा सभक ज्ञान दैत अछि, मुदा ओ सब यैह बातक कयने छलाह कि नहि सेहो बजनाइ बड मुश्किल अछि, किएक तऽ शैतान सैद घड़ी प्रभुके प्रतिपक्षमे काज करबाक बड होशियारीसँ धूर्तताके साथ कोशिशमे लागल रहैत छथि। हे मनुखक संतान, सोरक राजाक विषयमे विलापक गीत बना कऽ हुनकासँ कहियौक, परमेश्वर यहोवा एना कहैत छथि, अहाँ तऽ उनमोमे सँ उत्तम छी, अहाँ बुद्धिसँ भरपूर आ स्वर्गोसँ सुन्दर छी। एजेकेलक पोथी 28 अध्यायके 12 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि शैतान कोना कऽ धूर्ततापूर्ण व्यवहार कऽ कऽ नगरिके खसा दैत अछि, नगरिके पापमे ढकेल दैत अछि। शैतानसँ बड़का आर केओ धूर्त एहि संसारमे नहि छथि। खूब सावधान रहब आ नहि तऽ हुनका चंगुलमे जँ फँसलहुँ तहन अहाँक जिनगी ओ जरूर बर्बाद कऽ देत, एहिमे सन्देह नहि। किएक तऽ ई प्रथम सर्वोच्च आसन पर छलाह, पिताक अपन स्थान पर, तकरा बादमे ओ बैसैत छलाह। एहिके बादो हुनका मोनमे तरह तरहक बात आबि गेलनि, तैँ पिता परमेश्वर हुनका हुनक स्थानसँ धकेल देलखिन। एकटा बनावल गेल ओ बात छल, अर्थात शैतान परमेश्वरक हाथे बनावल गेल एकटा जीवित जकाँ छलाह। हुनक सृजन परमेश्वरे बड्ड सुन्दरतामे कयने छलाह। आ जँ अहाँ शैतानक देखलाक एहि विचारमे छी तऽ अहाँ पवित्र पोथीमे देख सकैत छी कि परमेश्वर हुनका कोना कऽ बनौने रहथि। तहना बाजि सकलहुँ कि हुनका मनमे परमेश्वरक प्रति बहुत तरहक नकारात्मक बात आबि गेल रहनि। अर्थात ओ नकारात्मक बातक ऊपर विश्वास कऽ कऽ अपन प्रभुके, अपन सृष्टिकर्ताके बातक नकार देलखिन। तैँ हुनका ओतयसँ भगाओल गेलनि आ ओहि कालसँ ओ एहन काज करनाइ शुरू कऽ देलक जे प्रभुके प्रतिपक्षमे लोकक लऽ जाइक। ग्रीक विधामे अर्थात ग्रीक सिद्धान्तमे एहि बातक ऊपर बड्ड सकारात्मक सोच सेहो छल। ई तऽ साहित्यिक विधा अछि, मुदा ओ तऽ अपन कथाके बड्ड बेसी तरीकासँ नहि मुदा प्रभुक तरीकासँ बाजैत छथि। के? तऽ एजेकियल, किएक तऽ हुनका कोनो बातक साहित्यिक शालीनतामे नहि, साहित्यिक संस्कारमे नहि, मुदा परमेश्वरक शालीनतामे, प्रभुक विश्वासमे बजबाक रहनि। शैतान बड्ड शालीन बा चमकदार बा सुन्दर आत्मिक एकटा कथाक जकाँ लागैत अछि। किएक तऽ शैतानक स्वरूपक विषयमे जाहि विषय हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखै छी तऽ पाबै छी कि शैतान बहुत नीक देखऽमे छलाह, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर, अहाँ बाजि सकै छी अति सुन्दर। आ हुनका देहीसँ घुँघरूके आवाज आबैत रहनि, तरह तरहके नीक सुगन्ध आबैत रहनि सेहो, किएक तऽ हुनक जेहन सुन्दरता रहनि ओही तरहक हुनक बुद्धि सेहो रहनि, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका बड़ जतनसँ बनौने छलाह। मुदा ओ सिंहनाद कयलथि, अर्थात परमेश्वरके प्रतिपक्षमे बजनाइ आरम्भ कऽ देलथि। तैँ ग्रीक भाषाके किछु साहित्यकार सभ एहि दर्शनके कने अपना जकाँ देखैत छथि आ कहैत छथिन कि हँ, ओ बड्ड नीक छलाह आर हुनक काज सेहो नीक छलनि। ओ नीक तऽ छलाह, पवित्र बाइबिल कहैत अछि, मुदा हुनक काज नीक नहि रहैक, किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल हुनका अपन पक्का सुन्दरतामे देखौने छथि। संत पौलुस शैतानक सेवाक विषयमे किछु कहैत छथि। ओ तऽ अपन कथाके बड्ड स्पष्ट कऽ दैत छथि वा घटनाक सेहो बताबैत छथि कि हम कोना कऽ शैतानक चंगुलमे फँसि गेल छलहुँ हेँ आर हमरा तकर प्रतिफल की भेटल। तहन प्रयास यह करबाक अछि कि कोनो परिस्थितिमे शैतानक धूर्ततामे आबैके मनुख जातिके प्रयास नहि करबाक अछि। दोसर कुरन्थियोक पोथी 11 अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी दोसर कुरन्थियोक पोथी 11 अध्याय तकर 13 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि। यहेजकेल कहैत छथि जे ओ तऽ परम सुन्दर आ बड्ड नीक व्यवहारवला धूर्त थिकाह। ध्यान दियौक, एजेकियल कहैत छै जे ओ तऽ परम सुन्दर आर बड्ड नीक व्यवहारवला धूर्त थिकाह। एहिठाम शैतानक विषयमे एजेकियल बाजि रहल छथि। अहाँ तऽ परमेश्वरक एदेन नामक गाछीमे छलहुँ हेँ। अहाँक लगमे आभूषण माणिक, पदमराग, हीरा, फिरोज, सुलेमानी मणि, यसब, नीलमणि, मरकद आर लाल आ सब प्रकारक मणि आर सोनाक पहिरावा, फल आ सब किछु छल। अहाँक डफ आ बाँसुरी अहीँके बनाओल गेल छल। जाहि दिनक अहाँ सृजन गेल छलहुँ हेँ, ओहि दिनक ओ सेहो तैयार कयल गेल छली। एजेकेलक पोथी 28 अध्याय तकर 13 पद एहि बातक बड्ड स्पष्टताके साथ कहैत अछि। ई सबटा बात परमेश्वरके दिससँ होइत अछि, किएक तऽ एजेकियल अपना मोनसँ कोनो बातक अनेरे नहि बाजैत छथि, किएक तऽ ओहिठाम सोर प्रदेशक कोनो राजा नहि रहथि, कतऽ तऽ स्वर्गधाममे, कतऽ जतऽ परमेश्वर हिनका सृजन कयने छलनि। ओहि कालमे तऽ शोर नहि छलैक आ नहि ओहि कालमे शोर प्रदेश अतेक संसारमे शोर भेल रहैत, अर्थात शोर प्रदेशक अतेक शोर सम्पूर्ण धरतीक ऊपर नहि भेल छलैक आ नहि ओ एतेक नाम कमौने रहैत। आ सब प्रकारक बहुमूल्य पाथरसँ ओ झाँपल छलाह, अर्थात हुनका ऊपर सब प्रकारक बहुमूल्य पाथरक स्थापित कयल गेल रहनि। अहाँ कल्पना कऽ सकैत छी जे ओ कतेक नीक आ सुन्दर प्रभुक सृष्टि छलाह आ आराधना करऽवला लग हुनका लगमे रहनि। दोसर गपमे हुनका लग आराधना करऽवला बाँसुरी सेहो देवल गेल रहनि जे ओ बजा कऽ प्रभु परमेश्वरक आराधना कऽ सकैत रहथि। मुदा हुनका घमण्ड भेलनि, हुनका अपन सुन्दरता पर घमण्ड भऽ गेलनि, हुनका अपन ज्ञानक ऊपर घमण्ड भऽ गेलनि, तैँ ओ ओतऽसँ भगाओल गेला जे स्वयं पर बड्ड मधुर सङ्गीतके निर्माण करैत रहैक। की अहाँ एहि धरतीक सङ्गीतकके जानैत छी? एहि विषयमे अहाँ जानैत होयब, मुदा अहाँ बुझि लिअ कि जँ अहाँ कोनो प्रकारक घमण्डमे छी कि हम ई कऽ सकलहुँ हेँ आ हमरा छोड़ि कऽ आर केओ नहि कऽ सकैत अछि, तहन ई घमण्डक बात अछि आर ई बात प्रभु परमेश्वरके पसन्द नहि पड़तनि। उत्पत्तिक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 21 पद एहि बातक स्थापित कऽ कऽ कहैत अछि, संस्थापित कऽ कऽ कहैत अछि, सत्यापित कऽ कऽ कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ उत्पत्तिक पोथी तकर 4 अध्याय तकर 21 पदके देखियौ। शैतान बड भारी संगीतज्ञ सेहो छलाह। एहि बातक पुष्टि सेहो पवित्र बाइबिलसँ होइत अछि। एहिके बादो ओ अपन बात, ओ अपन विचार, ओ अपन अवस्थाके गमा देलक, किएक तऽ ओ परमेश्वरक प्रतिपक्षमे ठाढ़ भऽ गेल रहथि। अहाँ छावल जकाँ अभिषिक्त करब छलहुँ हेँ। हम अहाँ केहन ठहरेलहुँ हेँ जे अहाँ परमेश्वरके पवित्र पर्वत पर रहैत छलहुँ हेँ। अहाँ आगिक जकाँ चमकऽवला मणिकक बीच चलैत फिरैत छलहुँ हेँ। एहि बातक सत्यापन हमरा लोकनि एजेकेलक पोथी 28 अध्याय के पद 14 मे कऽ सकैत छी। शैतान तऽ अभिषिक्त चोरक जकाँ अछि। तहन अभिषिक्त शब्दक एहिठाम आननाइ उचित नहि लागैत अछि, मुदा हम ई कहब कि हुनक अवस्था एकटा एहन चोरक जकाँ भऽ गेलैक जे सब किछु प्राप्त कऽ कऽ अपन मालिकेके धोखा देबऽमे लागि गेलैक। ओ परमेश्वरेके सिंहासनक ऊपर बैसबाके प्रयास करऽ लगलिक आ ओहि तरहके मजबूती स्वयंमे अनबाके प्रयास करऽ लगलिक। ई बात ओतऽ भेल छल, मुदा अदनोक गाछीमे जहन ई घटना घलैक, अर्थात जहन ई घटना घटलैक जे मनुख आ जहन मनुखके परमेश्वर बनौलथि आ स्त्रीके बनौलथि आ जहन स्त्री पुरुषके धोखा देलनि शैतानक बातमे आबि कऽ, तहन ओहि कालसँ ओ महान चरित्रहीनक संज्ञामे आबैत छथि, महान धूर्तक संज्ञामे आबैत छथि। शैतान आरम्भेसँ स्वर्गेमे रहैत, एहिमे कोनो सन्देह नहि करऽवला गप अछि। मुदा परमेश्वर हुनका ओतऽसँ भगा देलनि, किएक तऽ ओ परमेश्वरक विरुद्धमे बहुत घृणित काज करनाइ शुरू कऽ देने रहथि। जाहि दिनसँ अहाँ सिरजल गेलहुँ हेँ, एजेकेलक पोथी 28 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि, जाहि दिनसँ अहाँ सिरजल गेलहुँ हेँ आ जाहि दिन धरि अहाँमे कुटिलता नहि आयल वा नहि पाओल गेल, ओहि काल धरि तऽ अहाँ अपन समस्त चाल चलनमे निर्दोष छलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी शैतान जाबे धरि प्रभुक संगतिमे छलाह ओ बड़ निर्दोष छल आ हुनक चाल चलन सेहो निर्दोष जकाँ छलनि। शैतान परमेश्वरक सिंहासनक मजगूत आ रक्षा करैत छलाह। एकटा सृष्टिक ई सर्वोच्च स्थान भेटल रहैक। आब की बात छल जे हुनका नीचाँ कयल गेलनि वा नीचाँ ओ कयल गेलाह। एजेकियल तऽ एहि बातक नहि कहैत छथि, मुदा एसाया तकर 14 अध्याय 12 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि एहि बातक बड स्पष्ट बखान कऽ दैत अछि। हे भोरमे चमकऽवला तारा, अहाँ किएक खसल छी? अहाँ जे जाति जातिके हरा दैत रहौं, आब अहाँ कोना कऽ धरतीके काठीके खसाओल गेल छी? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ईसायाके पोथीमे देखै छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ ईसायाके पोथीमे एहि बातक देख सकलहुँ हेँ। अहाँ तऽ मोनमे कहैत छलहुँ जे हम स्वर्ग पर चढ़ब, हम अपन सिंहासनक ईश्वरक तारागणसँ बेसी ऊँच करब आर उत्तर दिशाक छोर पर सभाक पर्वतक विराजब, हम मेघोसँ ऊँच स्थानक ऊपर चढ़ब, हम परम प्रधानक तुल्य भऽ जायब। यैह हुनक महान पाप छलनि। ओ कहैत छथि कि हम मेघोसँ ऊँच स्थानक ऊपर चढ़ब, हम परम प्रधानक तुल्य भऽ जायब। मुदा अहाँ तऽ अधलोकमे ओहि गढ़ाक तह धरि उतारल गेल जायब। एहि तरह हमरा लोकनि 15 पदमे देखैत छी ईसाया एहि बातक एहिठाम स्पष्ट करैत छथि। कनि देखियौ, मुदा अहाँ तऽ अधलोकमे ओहि गढ़ाक तह धरि उतारल जायब। आब एहिठाम शैतानक अवस्थाक अभिव्यक्तिकरण कयल गेल अछि, अर्थात हुनक अवस्थाके बताओल गेल अछि जे ओतेक ऊँच स्थान पर ओ छलाह, मुदा अनेरे ओ खसाओल गेलाह, किएक तऽ ओ परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप कयने रहथि। जे केओ पाप करतैक ओ कहियो परमेश्वरके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। परमेश्वर एक रोज बड अजीब शैतानक बनाबऽ जा रहल छथि आ प्रभुक धियापुता आजुक दिनमे एहि कथाके कऽ सकैत छथि, एहि कथाके देख सकैत छथि। एजेकेलक पोथी 28 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि, देश देशक लोकमे सँ जतेक लोक अहाँके जानैत अछि, सब केओ अहाँके कारणे विस्मित भेलाह। अहाँ भयके कारण भेल छी आर कहियो पुनः पावल नहि जायब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 28 अध्यायके 19 पदमे देखै छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ बातक सत्यापन करियौक। भविष्यमे एहन काल आबि रहल अछि जहिया परमेश्वर अपन बनावल शैतानक न्याय करताह। ओ एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डक न्याय करऽ जा रहल छथि। 20 पदसँ 24 पदमे सीधा सीधी विनाशक विषयमे भविष्यवाणी कयल गेल अछि, मुदा सम्पूर्ण विनाशक नहि अछि। ई तऽ इतिहासक कथा अछि और ई महान नगर अर्थात जे वैभवशाली नगर छल तकरा परमेश्वर विनष्ट कऽ देलनि। कारण की छल कि ओ परमेश्वरक प्रतिपक्षमे ठाढ़ भऽ गेल रहथि। पाथरसँ पाथर बजा देबल गेलैक। भविष्यमे दोसर बेर सेहो ई भऽ सकैछ जँ केओ परमेश्वरक प्रतिपक्षमे ठाढ़ भऽ जेताह। सिदोन नगर सोर नगरसँ 15 मील दूरी पर छलैक। हुनको न्याय भेलनि, मुदा ओ बर्बाद पूरा रीतिसँ नहि कयल गेल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि कालमे सेहो ई काज केने रहथि। परमेश्वर यहोवा एना कहैत छथि, जहन हम इस्राएलक घरानाक ओहि सभ लोकमे सँ जोर कऽ कऽ जिनका बीचमे ओ भीतर भीतर भेलाह और देश देशक लोकक सन्मुख हुनका द्वारा पवित्र ठहरायब, तहन ओ एहि देशमे वास करताह जिनका हम अपन दास याकूबक देने छलहुँ हेँ। एजेकेलक पोथी 28 अध्याय तकर 25 पद एकटा आशाक वचन कहैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ आब हमर बेरा भऽ रहल अछि अहाँसँ विदा लैके। हमरा विदा दिअ। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सभक जिंदगी में सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।